महात्मा गांधी के जे दिन ट्रेन से बाहर फेंक देने छलनि हेँ, तऽ ओहि दिन किछु हल्ला नहि केलखिन, ओहिठाम बैसल बैसल ठानि लेलखिन, संकल्प लऽ लेलखिन जे अंग्रेजों तुमने मुझे ट्रेन से फेंका है, हम तुमको देश से फेंक देंगे। आयुर्वेद कहै छै सिर्फ 3 कारण छै बीमारके, सिर्फ 3 कारण छै। पहिला बात पित्त और कफ, तीनूके अगर अहाँ सम कऽ लै छियै तऽ निश्चित रूपसँ कोनो भी रोग भए नहि सकैए। अब बताउ ने, ई 200 सालसँ वी आर not against एलोपैथके, हमसब अगेंस्ट नहि छी। एक्यूट केस ही तऽ लेबऽ पड़त। अखने टूट फूट चोट मोचके गप चलैए, लेकिन हिपोक्रेट जे एलोपैथके जन्मदाता छथिन, ओहो डिफिशियंसीके फुलफिल एंड डिटॉक्सिफिकेशन दुइएटा हुनकर मेथड छलैए कि बॉडीके अन्दरमे जे मिनरल्स, विटामिन्स एंड माइक्रोन्यूट्रिएंट्सके डिफिशियंसी छै, ओकरा अहाँ फुलफिल कऽ दियौ, ओ फुलफिल निरोगी भऽ जायब अहाँ, स्वस्थ रहब अहाँ। आइ पुनः हम सब पहुंच चुकल छी, सामने देख रहल छियै मोभेट प्राकृतिक चिकित्सालय में। एहि जगह पर हमरा सबके जानकारी भेटल जे शिविर लागल छलै और शिविर में छै जतेक भी मानि लिअ बीमार मरीज सब छलखिन या ओ सब एहिठमा शिविर में भाग लेलथि। हुनका सब संग एखन जे छै से बातचीत करै छी जे हुनका सबके एहिठमा की केना जे छै से मानि लिअ उपचार की केना भेलनि या और हिनका सबके केहन रिस्पॉन्स भेट रहल छनि, से सब और बातचीत करै छी। जी, अहाँ कतऽ से एलियै या एहिठमा इलाज करबऽ के लेल? समस्तीपुर जिला से, समस्तीपुर प्रखंड। जिला से। अहाँके एहि के बारे में छै से केना पता चलल? हमको साइनस था, लगभग 25 मार्च के करीब से हो गया था। तो पापा के एक मित्र हैं महादेव जी, जो आगरा में रहते हैं, तो वो डिवाइन नोनी के बारे में बहुत दिन से बता भी रहे थे और वो बोले कि जो आप नज़दीक में संजय ठाकुर जी रहते हैं, वो डॉक्टर भी यहाँ चिकित्सा केंद्र चलाते हैं, एक बार आप जाके मिलिए उनसे और जो होगा वो बातचीत करके देखिए, तभी आपको आगे का पता चलेगा। तो वही हम साइनस से ही परेशान थे, तो पापा बोले कि चलने के, तो हम भी जितना रिपोर्ट उपोर्ट था हम सब लेके आए। तो उस दिन हमको कुछ कुछ कराया गया और कुछ कुछ दिए भी दवा के रूप में, तो वो जाके हम घर पर किए, तो अब मेरा ठीक हो गया है। तो आइ जे अहाँ सब आयल छियै से मतलब अहाँ अपन बीमारी के उपचार के लेल आयल छियै या कोनो और मरीज के लऽ के आयल छियै? अब जहाँ सही होगा वहाँ जरूरी है कि जो अब किसी को ना किसी को बताइएगा ही, तो हम इनको लेके आए हैं। इनका ये इनके पिताजी हुई है और इनके सर का जो बाल उन सब उड़ गया है, ठीक है, ये कहीं और से कुछ कुछ अलग से दवा खा लिए थे जो इनको सूट नहीं किया, इन्फेक्शन हो इन्फेक्शन। तऽ हुनके लऽ कऽ अहाँ आयल छियै। एहिठमा अहाँके मानि लिअ केहन सुविधा भेटल यऽ या एहिठमा डॉक्टर साहब सब जे उपचार मानि लिअ देखलखिन यऽ तऽ अहाँ सबसँ कोनो प्रकार के पाइयो सब लेलथि यऽ? कतेक फीस छै एहिठामका से सबके बारे में अहाँके किछु पता चलल यऽ? कोई फीस नहीं है यहाँ, कुछ नहीं। कुछ नहीं? नहीं, आइए और जो इनसे जहाँ तक होता है वो करते हैं, जो क्या सब कुछ हो जाता है कर ही देते हैं और कोई अलग सा फील नहीं होता है, जैसे लगता है कि ये अपने हैं, पहली बार मिलते हैं और लगते हैं जैसे अपने हैं, पर ऐसा फील नहीं होता है। बिल्कुल, एहि जगह पर में जे छै से मरीज के संगे अपनापन के तरीका से जे छै से हुनकर व्यवहार कयल जाइ छनि, हुनकर उपचार कयल जाइ छनि। जतेक भी आदमी देख रहल छी हुनका सबसँ निवेदन जे अगर एहन प्रकार के समस्या से अहूँ सब ग्रसित छी तऽ एक बेर जे छै से एहि जगह पर में जरूर आबी, उपचार एहिठमा से कराबी और देखी जे अहाँके ओ ठीक होइया। आन जगह जे उपचार करबै छी ताहिके अपेक्षा जे छै से एहिठमा अहाँके की नीक लागैया, कई हिसाब से उपचार होइ छै से जरूर देखी। ओके, सबके नमस्कार। हमर नाम Sanjay Thakur, ex air force dietitian, Thakur naturopathy foundation के founder, fellow of international society for noni science, father of 2 international champions of taekwondo, husband of a super woman, reiki grand master, life time member of international naturopathy organisation. ई हमर छोट छिन परिचय है। बाद बाकी एहिठाम हॉस्पिटल चला रहलहुँ, एकरा विषयमे आगाँ बात करब। एहि हॉस्पिटल चलबैके अपनेके उद्देश्य की है? देखियौ, पहिल उद्देश्य है कि एहिठामक लोक जे बाहर जाय ओ बढ़िआँ भेलै कि बाहरक डॉक्टर एतऽ आबिके इलाज कऽ दे ओ बढ़िआँ भेलै, तऽ ओकरा लेल एकटा प्लेटफॉर्म तैयार कऽ देलियै यऽ। एहिठाम बाहरक डॉक्टर सब अबै छथिन, एतऽ लोकके 3 दिन 5 दिन से 10 दिन तक राखिकऽ हुनकर इलाज करै छथिन। तऽ ई प्राकृतिक चिकित्सा जे छै ताहिमे दुइएटा चीज कहल जाइ छै, सारे रोग एक हैं, सबका कारण एक है, सबका निवारण एक है। ओके, सब रोगके कारण भेलै मल और निष्कासन भेलै ओकर सफाई। तऽ भऽ गेल। दवाइके नाम पर मे सफाइ आ बीमारी कहल जाइ छै गन्दगी। एकरे लेल ओतऽसँ हटाबऽके हमरा सबके प्रयास अइ आ से कऽ रहलहुँ। ओकरा लेल किछु प्रोसेस छै, से हम अहाँके आगाँ बतायब। सबसँ पहिले तऽ अहाँके जेना मनमे ई उत्पन्न केना भेल कि हम एगो गाँव जाउ आओर फ्रीमे इलाज करी, तऽ ई केना भेल? कियाकि हर व्यक्ति जे छै से अपन जीवन यापन करै लए किछु ने किछु रोजगार करै छै, किछु इनकमके स्रोत देखै छै, लेकिन अहाँके माइंडमे केना ई आयल जे हम फ्रीमे उपचार करियै, पैसा नहि लियै, दूर दूरसँ पेशेंट आबैए, कएगो पेशेंटसँ हमरा गपो भेल, एहिके बारेमे अपने किछु कहू। देखियौ, सब अगर एके रंग सोचऽ लगतै तहन तऽ दुनिया नहि चलतै। महात्मा गाँधीके जाहि दिन ट्रेनसँ बाहर फेक देने छलनि हेँ, तऽ ओहि दिन किछु हल्ला नहि केलखिन, ओहिठाम बैसल बैसल ठानि लेलखिन, संकल्प लऽ लेलखिन जे अंग्रेजो तुमने मुझे ट्रेन से फेंका है, हम तुमको देश से फेंक देंगे। आ केओ आगाँ पाछाँ नहि छलनि, एकटा लाठी लऽ कऽ आ मात्र धोती पहिर कऽ विदा भऽ गेलखिन आ पूरा दुनिया हुनका पाछाँ भेल आओर आजादी भऽ गेलै। अहिना एहि समाजसँ तऽ बहुत किछु लेलियै यऽ, तऽ एहि समाजके वापिसो किछु करैके छै। अगर सब दिल्ली बम्बई कलकत्ता एतऽसँ चलि जेतै, ओहिठाम रहऽ लगतै, तऽ फेर एतुका लोकके के देखतै? आओर जतेक कोनो दिल्ली बम्बई कलकत्तामे जे हॉस्पिटल भरल छै, से मात्र अपने गामेके लोक सबसँ भरल छै। एहिठामक लोक जमीन जाल बेच कऽ, गाय महींस बेच कऽ, सोना चाँदी सबटा लगा कऽ सब किछु लऽ कऽ चलि जाइए ओतऽ, कटवा फटुआ कऽ आबि जाइए, तैयो बचै नहि छै। ओके, तऽ ओकरा जड़िसँ केनाके इलाज हेतै, तैँ हमर जे प्रयास अइ अपना अपन ग्राम स्वस्थ ग्राम, एकरा लऽ कऽ हम इएह टी शर्ट हर पेशेंटके दै छियै। आओर एहि इलाकाके जे कोनो लोकसब छथि तिनका सबके हम जे छै जाकऽ एजुकेट करै छियनि कि अहाँ अपन डॉक्टर अपने कोना बनी, ताहि परमे पूरा जोर दियौ। तऽ से एहि इलाकामे अहाँके कही जे 10 गाँव 20 गाँव जे छै बगलके, ताहिठाम सबके जा जाकऽ ई चीज सिखा देलियनि जे अपना घरमे रहिकऽ एकरा सभक उपयोग करैत कोना अहाँ स्वस्थ भऽ जायब। अहाँ लग कोन कोन रोगके उपचार छै? देखियौ, पहिने कहलहुँ जे अपना प्राकृतिक चिकित्सामे कहल जाइ छै सारे रोग एक हैं, सबका कारण एक है आ सबका निवारण भी एक है। तऽ बीमारीके कहल जाइ छै गन्दगी, दवाइके कहल जाइ छै सफाइ। तऽ कतहु अगर घुटनामे दर्द भऽ गेलै, मतलब घुटनामे गन्दगी छै। आइटिस जखने बीमारी अहाँ कहै छियै, अर्थराइटिस, ब्रोंकाइटिस, साइनोसाइटिस, ओतऽ सूजन छै। आ जतऽ गोबर ओतै गैस, गोबर जमा नहि दियौ तऽ गैस हेतै नहि। तऽ गोबर कोना कऽ हटतै, तकरा लेल अहाँ डिटॉक्सिफिकेशन करै छियै। ओकरा लेल उपवास होइ छै, एनिमा होइ छै, आओर रसाहार, जलाहार, फलाहार, एहि सबसँ सबटा बीमारीके इलाज होइ छै। तैँ अहाँ कोल्डसँ लऽ कऽ कैंसर तक कोनो टा बीमारी कहि सकै छियै। सिर्फ कटि गेलै, फटि गेलै, जरि गेलै, टूटि गेलै, तकरा टा एक्सीडेंटल केसके एतऽ नहि होइ छै। जेना नॉर्मली गाँव घरमे अधिकतर जेना बीपी पेशेंट होइ छै, गैसके पेशेंट होइ छै, तऽ एहि बारेमे किछु एहन एहन बतबियौ जकर समाधान भऽ पाबै। देखियौ, 4टा बीमारी जे छै, बीपी, शुगर, थायराइड आ माइग्रेन, ई चारूके मेन कारण छै कब्ज भेनाइ। आ पेट साफ रोग माफ। ओके, तऽ पेट साफ करऽके लेल हमसब एकटा एनिमा पॉट दै छियै। अहाँके जानकारीके लेल कहि दी, बड़ा सुनिकऽ खुशी हैत कि एहि एरियामे ऑलमोस्ट 60% घरमे ई चीज लागि गेलैए। ई एनिमा पॉट छियै, एहिमे जल भरि देल जाइ छै आ एकरा बाथरूममे यूज कयल जाइ छै। ई एतबा टा से मलद्वारमे जाइ छै, बस ई पानि चल एलै कोलोनमे, पेट साफ कऽ देलकै। जखने पेट साफ भेलै तखने ओकर रोग सब दूर हुअ लागलै। तऽ एकरासँ ई किछु नहि एहिमे लगै छै, कोनो साइड इफेक्ट नहि, कोनो आफ्टर इफेक्ट नहि। जल देल जेतै आ ई जल्दी खतम होबयवला नहि छै। आओर कोनो दवाइ देबै तऽ खा पी कऽ लोक खतम कऽ लेतै, लेकिन ई 300 500 टकाके भीतरमे भेट जाइ छै आ लोकके एतऽ प्रैक्टिकल करवा देलहुँ, घरपर हम जाके केला तऽ पथरी तथरी जे जहाँ छै सबटा किछु अपने आप निकलऽ लगै छै कि रुकतै नहि मल तऽ बीमारी हेतै नहि। ठीक है, तऽ गोबर जतऽ हेतै ओतै गैस हेतै, जतऽ कूड़ा हेतै ओतै कीड़ा हेतै, कूड़ा जमा नहि दियौ, कीड़ा हेतै नहि, बीमारी ठीक भऽ जेतै। एना कऽ कऽ हमसब कोशिश करै छियै लोकके एहिसँ इलाज करी। जतेक भी मरीज अहाँ लगमे आबै छथिन, हुनका अहाँ औषधि कई प्रकारसँ दै छियनि? जेनाकि बाजारमे अंग्रेजी दवाइके रूपमे दुकानदार सब बहुत जे छै से पाइ लै छथिन आओर ओकरा जे छै से दवाइ दै छथिन, लेकिन अहाँ सब हुनका जे छै से रोगके दवाइ केहन प्रकारके दै छी? देखियौ, दवाइके जहन नाम कहै छियै, मेडिसिनके हिन्दी दवा छियै आ बीमारीके दवा दै छै। ई एकटा किताब छै CIMS के, अहाँ जहन पढ़बै एहिमे जतेक कोनो मेडिसिन छै तकर की साइड इफेक्ट होइ छै सबटा लिखल छै। ओके, तऽ अहाँके पता चलि जायत जे कहल जाइ छै every pill has an ill, मतलब हर दवाइमे कोनो ने कोनो साइड इफेक्ट छैहे, से ओहो सब मानै छथिन, वएह सब लिखलखिन हेँ। तऽ हमरा सब दवाइके नाम पर किछु नहि दै छियै, चूँकि हम डाइटिशियन छियै। ओके, तऽ हुनका की भोजन केलासँ की फायदा हेतनि से सब कहै छियै। तऽ हमरा सब बेसीतर हुनका कहलहुँ जे अहाँ कहियो केरा खइयौ, केला, खजूर, नारियल, नींबू, नोनी। तऽ ई नारियल भेल। नारियल ई जे स्वस्थ आदमी छथि तिनका लेल ई, आ जे बीमार छथि तिनका हरियरका नारियल, डाबवला जे होइ छै, टेंडर कोकोनट। ई नेबो सबठाम भेटै छै, बहुत सारा बीमारीके बाप छियै ई, कियाकि विटामिन सी सबसँ बेसी पायल जाइ छै। खजूर सबसँ बेसी एहिमे जे छै से आयरन, कैल्शियम छै, फाइबर होइ छै, पानिके मैनेज करै छै। अहाँके जे केओ रोजा तोजा रखै छथि, अगर 2टा खजूर खा लेला भरि दिन तक उपवास केने रहता तैयो बड़ बढ़िआँ हेतै। एकर अलावा एकटा दवाइके नाम पर एक्चुअली कहल जाइ छै, ई हमर सब सङ्गी छथि आ बहुत सारा एहि फील्डमे बहुत दिनसँ काज करै छथि, तऽ हिनका सबके कहनाइ छनि जे हे जे डॉक्टर दवाइ नहि लिखै छै ओकरा डॉक्टर बढ़िआँ नहि मानै छै। तऽ दवाइके नाम पर हम एकटा फ्रूट जूस लिखै छियै, एकरा नाम छै डिवाइन नोनी। एकैटा फलके रस छियै, भगवान एहिमे 212टा पोषक तत्व देलखिन, तैँ ई 249टा बीमारीमे काज अबै छै। तऽ पिछला 15 सालसँ हम एकरा लिख रहल छलियै, लोकके रिकमेंड करै छलियै। तऽ आब एहिठाम अगर केओ दवाइ मांगे, ए डॉक्टर साहब कोनो दवाइ नहि देबै, तऽ ताहि पर नाम परमे ई दऽ दै छियनि, एहिसँ हुनकर बहुत जल्दी इलाज होइ छै। एकरा राष्ट्रपति कलाम, सुधीर सिंह बरनाला सबके रिकमेंड करै छै। ई जे छै से मानि लिअ सब जगह उपलब्ध तऽ नहि छै आदमीके। जेना मानि लिअ अहाँ एकटा फाइल ओकरा दै छियै आ सम्पन्न भेलाके बाद ओ फेर कतऽसँ प्राप्त करतै? देखियौ, कहल जाइ छै जहाँ चाह वहाँ राह। ई एनडीए के फल छै। एनडीए मे चेन्नईमे 1 लाख बोतल पर डे के प्रोडक्शन होइ छै आ 44 देशमे एक्सपोर्ट होइ छै। ई हर घरमे by post, by courier company पठा दै छै। अहाँ कंपनीके एड्रेस देबै, कंपनीके अकाउंटमे पाइ देबै, अहाँ घर पर भेट जायत। फ्री होम डिलीवरीके सुविधा छै। एखन एकटा ऑफरो चलि रहल अइ, अहाँ 3टा किनबै तऽ 1टा फ्री भेटत, यानी 4000मे अहाँके 4टा बोतल भेट जायत। ओके, 100 रुपैआ डिस्काउंटो भेटत। 3900मे अहाँके 4टा बोतल, यानी 975मे अहाँके 1टा बोतल आरामसँ भेट जाइए आ घर पर भेटै छै। गाँवमे जखन एलहुँ यऽ तहन हमरा सबके पता चलल जे आइ एहिठमा शिविर छलै। एहि शिविरमे कोन कोन रोगसँ ग्रसित मरीज सब एहिठमा आयल छलखिन? ओके, देखियौ, ई जे आइ शिविर कयल गेलै, ई स्पेशल कयल गेलै। हमर माताजीके देहान्त भऽ गेलनि आइ, 1 महीना भऽ गेलै, एकादशीके दिन भेल छलनि हँ। तऽ आइ हुनकर छाया छनि। अपना सबमे मिथिलामे जे कहल जाइ छै हर महीनामे छाया हेतै, तऽ पहिल जे श्राद्ध भेलनि ताहिमे एकादशा द्वादशामे जे गाम खेला आओर जे सोजनी सब सब खा लेला। फेर इच्छा भेल जे कि 12 वर्णके भोजन सेहो होबक चाही, तऽ 12टा ई मासी जे हेतै छाया, ताहिमे 12 वर्णके लेबै। तऽ एहि महीनामे एकटा टोल टोलके लेलियै यऽ। तऽ जेना अपना ओतऽ नौआ भीड़ छै, एतऽ कमार, लोहार आ ई सब बरई, माली ई सब जातिके लोक छथिन, हुनका सभक भोजनक व्यवस्था केलियनि। हुनका सभक परिवारक लोकमे जे केओ छथिन तिनका सबके फ्रीमे से आइ कैम्प कऽ देलियनि जे अपने आबियौ आ जे किछु हेतै सुविधा। एहिठाम हमरा बीचमे डॉक्टर रंजीत झा छथि, दिल्लीसँ आयल छलाह, तऽ हिनकर सेवा लेलियनि हँ। डॉक्टर रविकान्त सिंह छथि, मुंगेरसँ अयलाह, हिनकर सेवा भेलनि। ई नित्यानंद झा जी छथि आ एखने नित्यानंद मिश्रा, अहिना राजन मिश्रा आयल छलाह, ओ राँची रहै छथि, लेकिन आइ एतऽ आबिकऽ अपन सेवा दऽ के गेलाह। तऽ हिनका सभक सेवा होइ छनि। अगिला सप्ताह से डेंटिस्ट एता आओर होम्योपैथिक डॉक्टर एता, हुनका सभक सेवा देथिन। एक्चुअली हर वीकमे केओ ने केओ एहिठाम जहन कैम्प करै छियै तऽ बाहरके डॉक्टरके बजबै छियनि। पहिले कहलहुँ हमर उद्देश्य इएह अइ जे एतुक्का लोक बाहर नहि जाय, बाहरके लोक एतऽ आबिकऽ इलाज कऽ दै। चश्मा बनबै लए एतऽसँ लोक बेनीपुर जेतै तऽ 500 टका ओकरा सिर्फ टेम्पू भाड़ा लगतै एक पिटका, आ एतऽ 500 टकामे चश्मा बना कऽ देख कऽ दवाइ दऽ कऽ दऽ दै छथिन। तऽ ई सब व्यवस्था कोशिश केलियै करऽके। दिल्लीसँ डॉक्टर साहब रंजीत जी एलथि हँ। सर, सबसँ पहिले तऽ कनि अपना मुँहसँ अपन परिचय दियौ। जी, हमर नाम भेल डॉक्टर रंजीत झा, हम आयुर्वेदसँ एम डी छी और चंडीगढ़ धन्वंतरीके नाम सुनने हेबै, ओहिठामसँ छी हम। अच्छा सर, और ओतऽसँ अहाँ चलिके एलियै हँ। हाँ। और बिहार दरभंगाके मभेट गाँव जे मणिगाछीमे पड़ै छै, हाँ। एतऽ आबिकऽ की फील भेल? मरीज सबके देख कऽ केहन मरीज सब अहाँके नजरिमे आयल आ ओ सब की मुख्य कहलक? रूपसँ जे हमरा लागल है और जे जते मरीज छथि सबके न्यूट्रिशनके डिफिशियंसी बहुत ज़्यादा छै और मुख्य रूपसँ 90% प्रॉब्लम अगर कहि देबै तऽ न्यूट्रिशन डिफिशियंसीके कारण भऽ रहल छै। और बहुत ही दुखक गप अछि, बहुत ही दुखक गप अछि जे न्यूट्रिशनसँ परिपूर्ण अपन क्षेत्र बहुत ज़्यादा परिपूर्ण अछि। हिनकासँ स्नेह, संजय बाबूसँ स्नेह एहि लेल रहैए जे ई हमेशा चीलगाड़ीमे उड़ऽवला व्यक्ति, ऑलरेडी एयरफोर्सके काम केलथि, लेकिन एहिठाम आबिकऽ लोकके अहाँ कहि दियौ 2 मिनट लेल जे एहिठाम इलाज होइ छै, बाकी ई अहाँके कोचिंग सेंटर, इंस्टीट्यूट, यूनिवर्सिटी ज्ञानके, यहाँ की खाउ की नहि खाउ। अखन ई प्रेस कॉन्फ्रेंसमे ई नारियल देखा रहला है, सब बुझै छथिन, लेकिन ओकर उपयोग क्यों नहि करै छै। नींबू देखेलखिन हेँ, हर बाड़ीमे नींबू भेट जायत। ओहिके अलावा खजूर देखेला है, हमसब बचपनमे ढेला लऽ कऽ खजूर पर मारैत रही और खजूर खाइत रही। जनै छी जे भूलि गेला है ओकरा जे है ने ऑटो, it's auto suggestion, मतलब जे शुभ संकल्प छै ओकरा पुनः पुनः देखा कऽ और व्यक्तिके जागरूक करैत हेल्दी रहथि। और न्यूट्रिशन अगर देखियौ बॉडीके अन्दरमे, चूँकि हम आयुर्वेदसँ एम डी छी, हमरा बुझल अइ शरीरके सिर्फ 2 गो चीज चाही। पहिला चीज छै ऑक्सीजन, जे परमात्मा बिल्कुल फ्री व्यवस्था केने छथि, आ दोसर की छै खून। अहाँ कभी खून, बिल्कुल खून, ओ डाइट खाउ जाहिसँ अधिकसँ अधिक खून बनै। बॉडीके में प्रचुर मात्रामे अगर खून रहत कोनो भी बीमारी नहि आबि सकैए। आओर ई जतेक भी आइटम छै खेलियै, ग्लूकोज बनलै, तऽ लास्ट कतऽ जेतै? ई सब सेलुलर डाइट छै। सेलुलर डाइट अगर बॉडी कथीसँ बनल छै? सेलसँ बनल छै। तऽ हमरो मनमे बार बार रहैए जे लोकके अर्निंगके क्षेत्रमे तऽ पेरेंट्स एतेक ज्ञान दऽ देला जे बहुत ज्यादा, अगर साउथ अफ्रीकाके घना जंगलोमे हमरा फेंक देता तऽ 15 दिनके अन्दर अपन लाइफ स्टाइल हम ओतहु मेंटेन कऽ लेबै, चाहे ओ हुनकर भाषा हम जानी या नहि जानी। लेकिन अपन क्षेत्रमे जतऽके माटिमे हमसब खेलल छी कूदल छी, एहिठामसँ हटिकऽ हमर गाम, हालाँकि मिथिलाञ्चल क्षेत्र छी तऽ हमरो गाँव भेली, तऽ ओहिठाम देखै छी। अब बताउ मुनिगाके पातके के नहि बुझै छथिन? दुनिआँके सबसँ ज्यादा न्यूट्रिशियस लीव्स छै ओ। अगर डेली एते मात्रामे खायल जाय तऽ कोनो भी समस्या नहि एतै। अखन जे मनुष्यके डाइट छै ओ डाइट नहि लऽ रहला है, और खाली यूरिया, DAP, potash, थाइमेक, फेराडॉन जे अबै छै तऽ कहै छै गैस गैस दर्द प्रॉब्लम। आयुर्वेद कहै छै सिर्फ 3 कारण छै बीमारके, सिर्फ 3 कारण छै। पहिला बात पित्त और कफ, तीनूके अगर अहाँ सम कऽ लै छियै तऽ निश्चित रूपसँ कोनो भी रोग भए नहि सकैए। अब बताउ ने, ई 200 सालसँ वी आर not against एलोपैथके, हमसब अगेंस्ट नहि छी। एक्यूट केस ही तऽ लेबऽ पड़त, अखने टूट फूट चोट मोचके गप चललैए, लेकिन हिपोक्रेट जे एलोपैथके जन्मदाता छथिन ओहो डिफिशियंसीके फुलफिल एंड डिटॉक्सिफिकेशन दुइएटा हुनकर मेथड छलैए कि बॉडीके अन्दरमे जे मिनरल्स, विटामिन्स एंड माइक्रोन्यूट्रिएंट्सके डिफिशियंसी छै ओकरा अहाँ फुलफिल कऽ दियौ, ओ फुलफिल निरोगी भऽ जायब, अहाँ स्वस्थ रहब। अहाँ ई शरीर परम ब्रह्म परमात्माके द्वारा रचित छै, ई कमजोर केना भऽ जेतै? एकरा तऽ हम अहाँ गलत चीज सब कऽ कऽ कऽ, हम जतेक पेशेंटसँ गप करै छी हुनका पूछै छियनि जे अहाँ शौच कए बेर, लैट्रिन कए बेर जाइ छियै? तऽ एके बेर डॉक्टर साहब। तऽ मल जहने रहतै, संजय बाबू ठीक कहै छथिन, जतऽ गोबर ओतै गैस, तऽ गैस बनत तऽ समस्या तऽ एबे करत। तऽ एहिठमन मुख्य रूपसँ हुनका सबके एजुकेट करै छी। आ आयुर्वेदके सिद्धान्तो इएह छै, आयुर्वेद ट्रीटमेंटके प्रोसेस पद्धति नहि छै, आयुर्वेद छै जीवन जीवऽके कला छै। ओ केना जीबाक चाही, कोन ढङ्गसँ मनुष्यके आगाँ बढ़बाक चाही, फिट केना रहता, किएक तऽ स्वस्थे शरीरमे स्वस्थ मस्तिष्कके निर्माण हेतै। बहुत सारा विद्यार्थी सब छै, देखै छियनि दौड़ करैत रहै छथि, लेकिन हुनको घुटनामे दिक्कत भऽ रहल अइ, कॉन्स्टिपेशन भऽ रहल अइ, तऽ ब्रेन केना ठीक रहतै? तऽ ओहि सबके लेल टाइम टू टाइम हुनका एजुकेट करऽके लेल संजय बाबूके प्रयास छनि। ओहिमे जहाँ जे समय रहतै हमहूँ देबै। आओर ओहिके अलावा व्यक्ति एकटा आओर गप मुख्य रूपसँ छै, आदमी बुझै छथिन, ज्ञानवान छथि, सब किछु बुझै छथिन, लेकिन इम्प्लीमेंट नहि करै छथि। ई बहुत बड़का बेड हैबिट अइ। एहिके लेल एक सघन अभियानके तहत करऽ पड़तै जे नहि ई चीज करियौ, ई चीज करियौ। नारियल पानि अगर केओ पीबै छथिन तऽ पूछै छथिन ओ घरमे केओ बीमार छ? खजूर खेबै तऽ ई छथि। It means कि न्यूट्रिशनके प्रति लोकके अगर जागरूक कयल जाय तऽ बहुत हद तक दरभंगामे जे भीड़ लगैए, दरभंगाके कहल जाइ छै बहुत पैघ मंडी अइ मेडिकलके सेक्टरमे, तऽ ओहिठमन ई स्थिति नहि हेतै। आओर डॉक्टरो अखन देश भरिमे अगर हमर 100 गो पेशेंट छथि ओहिमे 90 डॉक्टर्स छथि, हम नाम नहि लेबै डॉक्टरके, जे खूब धड़ल्लेसँ मेडिसिन दऽ रहल छथिन अन्दाजके तौर पर। बहुत सारा लोग नहियो खेथिन तैयो ठीक हेथिन, लेकिन हुनका जस भेटै छनि, ई बहुत नीक बात छै। लेकिन न्यूट्रिशनके प्रति जागरूक करऽके ई एहिठामसँ सेंटर छै आओर इएह चीज भऽ रहलैए। जी सर, आओर किछु बाँकी चीज संजय सर कहता। सर अहाँ अपन किछु। नाम नित्यानंद मिश्रा, घर मऊ शंकरपुर। और सबसँ पहिने संजय जीके दिलसँ धन्यवाद दै छियनि जे हिनका माध्यमसँ बहुत किछु जानकारी भेटल जे स्वस्थ रहिके। और मैक्सिमम जे केसमे जे देखल गेलै हँ जे हमरा अहाँके जे हेल्थ इशू जे हिन्दुस्तानमे छै, आइ शुगरके राजधानी कहल जाइ छै हिन्दुस्तान, एकर एकेटा कारण छै एसिडिटी, गैस। और सबसँ बड़ा चीज छै फ्रीके गैसके जे छै रहित लाइफ जीवऽ अगर जीवऽ चाहै छी तऽ इनिमा अहाँके यूज करू, जे हम रेगुलर यूज करै छी, जे संजय जीके माध्यमसँ भेटल, एकर बहुत अच्छा रिजल्ट आयल। आओर सङ्गे सङ्ग जे छै जे 90% घरमे तऽ 2टा चीज अगर ओहिपर अगर ओ ध्यान देल जाय, चाय आओर खायवला तेल, निश्चित रूपसँ 90% लोग घरमे स्वस्थ रहतै आओर मेडिसिन फ्री लाइफ जीतै। बस इएह हम। सर आप मुंगेर से आए हैं तो आप अपना राय दीजिए। मैं डॉक्टर रविकांत कुमार सिंह, नेचुरोपैथ चिकित्सक, जिला मुंगेर से। सर आपने यहाँ आए तो आपको क्या कैसा लगा यहाँ की फैसिलिटी के बारे में? किस तरह के रोगी सब ज़्यादा संख्या में आया, फिर उनको कौन सी बीमारी में क्या करना चाहिए, सर अपनी राय दीजिए। यहाँ आने पर हमें तकरीबन 15 पेशेंट मैंने देखा है और 15 पेशेंट जो है वो अक्सर पेट से संबंधित परेशानी उन लोगों में ज़्यादा थी। ठीक है, महिलाओं में यूट्रस से संबंधित भी था और ये पेट से संबंधित होने का कारण जो है फिर उन्होंने हमने जो एडवाइस दिया वो एनीमा के लिए विशेष करके उनको, और एनीमा मैंने करवाया भी यहाँ पे। ठीक, और जल नेति, सूत्र नेति, रबर नेति, ये सब भी मैंने वहाँ करवाया, तो उनसे तुरंत जो है जस्ट अभी अभी जो है उनको काफ़ी फर्क पड़ा ना। सर हम अहाँ सब गोटा डॉक्टर छियै, एज धरती पर जे छै से एकटा भगवान के रूप में छियै अहाँ सब। एकटा स्वस्थ आदमी के, एकटा व्यक्ति के स्वस्थ रहऽ के लेल की करबाक चाही, ओकरा कई प्रकार के भोजन करबाक चाही, वा केना ओकरा कते नींद लेबाक चाही, हम चाहब जे एहि चीज के सलाह अपने दी। देखियौ, हमरा सब जते एकरा रिकमेंड करै छियै, न्यू डाइट सिस्टम को हम बेसी फॉलो करै छियै। न्यू डाइट सिस्टम की छै कि 12 बजे दिन तक न किछु खाबियौ न पीबियौ। ओके, ई 16 घंटाके उपवास भेलै। जेना 8 बजे रातिमे खेलियै तऽ भोर 8 बजे तक 12 घंटा भेलै, 4 घंटा आओर ओहिमे जोड़ि दियौ। अगर ओहि टाइममे अहाँ ई उपवास कऽ लेलियै तऽ उप मतलब होइ छै नजदीक, वास मतलब रहनाइ, भगवानक नजदीकमे अहाँ रहै छियै। ओना जहन अहाँ सुतै छियै तऽ ओहि कालमे अहाँ मर्द छियै, औरत छियै, पुरुष छियै, की भेलै अहाँ किछु पता नहि चलैए, किएकि ऊपरवला सङ्गे कनेक्शन भऽ जाइए। ताहि टाइममे अहाँके चार्जिंग होइए। अहाँ अगर कतहु ट्रेवल करै छी, अहाँके खेनाइ नहि भेटए आओर सुतनाइ नहि भेटए, तऽ दुनूमे की चॉइस करबै? नहि पाइयो दऽ कऽ हमरा भेट जाय तऽ कथी भेटए? सुतनाइ। 3 दिन तक अहाँके भोजन अगर खूब बढ़िआँ करायल जाय आ सुतल नहि देल जाय तऽ की हैत? सर्वाइव नहि कऽ पेबै। ठीक छै, तऽ सुतनाइ बेसी जरूरी छै। भोजनमे 12 बजे दिन तक किछु नहि खइयौ, 12 के बाद अगर खइयौ तऽ दिनमे कच्चा आओर रातिमे पक्का। तऽ कच्चाके मतलब छै फल, सब्जी, अंकुरित अनाज, ड्राई फ्रूट्स एंड सीड्स, बीज जकरा कहै छियै, तीसी सब बड्ड गुणकारी छै। ई 5 गो चीज अगर खेता लोग अपने आप ठीक रहता। रातिमे जे अपन भोजन अइ तकरोमे 2टा प्लेट कऽ दियौ, पहिला प्लेटमे सलाद, दूसरा प्लेटमे अपन जे अहाँके भोजन अइ से खाउ। सलाद अनिवार्य, सलाद अनिवार्य छै। हर बेर प्लेट 1 प्लेट 2 कऽ के खेबाक चाही। ई जे मकान छै बहुत मजबूत छै, किएकि प्लिंथ बहुत नीकसँ देल गेलैए। तऽ प्लिंथ देबऽके लेल ओ जहन अहाँ सलाद खाइ छियै तऽ अहाँके जड़ि मजबूत भऽ जाइए, अहाँ काज करऽ लगै छियै, किएकि अहाँ जीवित छियै। जीवितके जीवित रहऽके लेल जीवित खाय पड़तै। तऽ तैँ अहाँसब एकटा गप कहू जे अहाँके गाड़ी अगर डीजलके अइ तऽ डीजले डालै छियै कि मटिया तेल डालै छियै? डीजले डालै छियै। अगर मटिया तेल डालबै तऽ की हेतै? गाड़ी नहि चलतै। ओके, तऽ भगवान जहन बनेलखिन एकरा तऽ बनेलखिन ओहीके लेल जे हम अहाँके बना कऽ देलहुँ, अहाँसब हमर गेस्ट छी, अहाँ जाउ बाग बगीचा लागल अइ, जतेक किछु अइ तोड़िके खाउ, हम अहाँके सूरजके रोशनीमे पका कऽ रखने छी, आरामसँ खइयौ, स्वस्थ भऽ जेबै। तऽ भगवानक बनायल बेसी, मनुखक बनायल कम, एक लाइनमे अगर कही तऽ एतेक खेबाक चाही। तैँ हम एतऽ लोकके रसाहार, जलाहार, फलाहार नहि किछु तऽ उपवास सबसँ नीक छै। एकरा कहल जाइ छै, ओ हमसब जहन सिखाबै छियै ने तऽ दबाइ लेबैसँ पहिले कनि अहाँ सोचि लिअ जे की करै छियै आ कोन अगर बीमारी भेल तऽ अहाँके ओकरा सङ्गे की सब खेबाक चाही से सबटा एहिमे देल अइ। ई सब किताब हम लोकके प्रोवाइड करै छियनि। हमरा ओतऽ छै जे no medication only education. Okay, अहाँ सबके बेसीसँ बेसी हम एजुकेट करैके कोशिश करै छी। ई जते कोनो देख रहलियै सबटा फले आ सब्जी छै आ भगवानेके बनायल चीज छै। अगर ई चीज खायल जेतै तऽ हम 3 दिन 7 दिनके भीतरमे किनको कहै छियनि जे अहाँ एतऽसँ 50 से 60% तक ठीक भऽ कऽ जा सकै छी। इवेन कैंसर 4th स्टेजमे अबै छै तैयो हुनको सभक एहि तरह ट्रीटमेंट करै छियनि। जतऽ कहि देलकनि जे आब अहाँके सिर्फ सेवाके जरूरत अइ, किछु नहि भऽ सकैए, हुनको एहिठाम मात्र भोजनसँ, किएकि हमर जे ई पढ़ाइ अइ ताहिमे कहल जाइ छै your food is your medicine. दोसर लाइन छै your medicine is your food only. खा कऽ लोक बीमार पड़ै छै, खा कऽ ठीक होइ छै। तऽ एकटा लाइन जे बुझि गेलहुँ अहाँ, भगवानक बनायल बेसी, मनुखक बनायल कम, एतबा बुझिके खाउ। अंतमे सर अहाँसँ जेना केओ भी क्षेत्रके लोक उपचार करबऽ चाहथिन तऽ अपन एड्रेस, नाम, मोबाइल नंबर किछु एहन जैसे